अरे बिया के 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 ए बाप रे ए पंडित देख महीनो अहाँ के हम के अहाँ के हम के अहाँ के राज अहाँ के हाय, खानदान हाय, हाय, हाय। अहाँ की बुझै छी अपना ओना के गेलियै पंडीजी लगे जे जाइ छी कोनो कहिया के दिन तारीख रखैथिन से आ से ओहि टोला से ओहि टोला तक खोजि लेलियै कतौ नहि पंडीजी मिल हम आब जाइ छियै घर। पंडीजी पतरा उचारै छी आ पंडीजी कथी प्रणाम खुश रहू अरे हम मसमतिया छी हाँ बोलू ना तऽ कतऽ भिनसर भिनसर पंडीजी यहाँ निकलि कऽ चलि जाइ छी देखू। अहियो अहाँके घरे गेली तऽ अहाँके माय कहलक कि जे पता नहि भिनसरे चनन टीका कऽ कऽ कतऽ गेलै से कहि कऽ नहि गेलै आय अहाँ के दिमाग तिमाग खराब है आय न पंडित जी का काम किया नहाया धोआ जजमान में गया फ्री के खाया फ्री के असूल के लाया पंडित जी का और कौन काम है कमाई नहीं करे जाए आय बोलो की काम आ ये उहे काज ला तऽ हम अहाँके खोजने फिरै छी आँय? पंडीजी बोलू ना पंडीजी से कहिया अहाँके फुर्सत रहैया कथी का फुर्सत माने फ्री कहिया छियै जजमानी में कोनो काज काम तऽ नहि ने यऽ ए तोरी बहिनी सब दिन हम फ्री छियै सब दिन हम बिजी छियै काम किया से न बात कहली कनि पूजा पाठ कराबै के छलै चेक करा के हँ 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 खोआ में बौआइ छी अहाँ केना हम पूजा पाठ करायब तोरी अच्छा। बहिनी एगो बेटी के बियाह करे ली तऽ पूजा मत करबै ला पाइ अभी तक देबे नहि कैली हे, हे, पंडीजी, आँय? आ ना नीक से भोजन दै छी ना नीक से सीधा समर दै छी यहाँ पंडीजी की है की है हे आँय? पंडीजी के लोक नहीं है तऽ की है मौगी नहीं है तऽ की है पंडीजी के मऊ नहीं है पंडीजी के माई नहीं है आँय? यो पंडीजी हम बुझै छी अहाँके माय यऽ बाप यऽ सब यऽ घर परिवार लेकिन देखियौ पंडीजी हमरा तऽ मर्दाबा नहि छै ने केकरा कमाइ पर हम अहाँके हेते बड़ी बड़ी अहाँके अथी दौ निछाउर आ तो काज नहीं है तो पूजा नहीं कराब हम यदि पूजा कराब तो 1100 रुपया साड़ी साया जिला बला जिला मांग ला हम अपना ला धोती गमछा गंजी तोलिया कचिया ले ओकर बाद की कहे 5 किलो चाउर दाल आलू ले 5 किलो फल फूल ले तब जा पूजा कर ठीक छै ठीक छै एहि बेर अहाँ जते चीज लेब हम सब चीज अहाँके देब ठीक ने एहि बेर कोइ दिक्कत नहि अहाँके हुअ देब लेकिन ई बताउ जे अहाँ पूजा कहिया करा देब हमरा पूजा कहिया करा देब हँ कोन तार माने दिन को हम रखी आइ सोम है हँ हँ आइ शुक्र के तिरोदशी पर है ओहि दिन कहली बड़ सुंदर बड़ सुंदर मन तऽ सुनू ने पंडीजी हाँ पूजा तऽ अहाँ कराइए देबै ठीक है लेकिन ओहिके साथ साथ चलू ना जजमान नहीं आबै छी चलू चलू हाँ जजमान छथिन बोलू। हाँ अच्छा अच्छा हाँ कहली हाँ। पूजा तऽ अहाँ कराइए देबै हाँ लेकिन ओहिके साथे साथे ना राधे राधे सेहो करा देबै जे जे धत जे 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 नीक नहि होत बस जल गिर जत हट जे जे की बुझै छी हाय, हाय, की बुझै छी हाय, जे हाय, जे हाय, जे जे हाय, पंडित जी, बड़ा हो गेलै। हाय, सारा दुआरे। हाय की भुलवा खाता बम बम पुना काम तो भम जाइए रहे आय बस को देगा पूजा नहीं हो भागो यहाँ से भेटिया मांग ये डाल सारा देगा हुआ। को डाल देगा हाय, देखी तऽ राधे राधे करेबै तऽ कहब ने जे की बुझ की बुझै छी पंडित जी हाय, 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 की बुझै पागल हो गेलै पंडित जी। की बुझै छी की बुझै छी राधे राधे तोरा माँ के तोरा बहिन के तोरा कुल खानदान के बाप रे बाप ई धोथवा धोथिनिया सब राधे राधे की सीख लेलक हँ जहाँ मिली तहाँ राधे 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 आब तोरा हम राधे राधे से भेंट करा दब सीताराम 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 कहिए ऐसो ही जा जा मन में घूमते रहिए पंडित जी राधे राधे हे हे कथी कहलिए कथी कहलिए एक बार बाजू ना कथी कहलिए कथी कहलिए कहलिए राधे राधे तोरा माय के राधे तोरा बहिन के राधे तोरा कुल हाय, परिवार के राधे हाय, एना केला की करै छी? की बुझै छी अपना के? की बुझै छी तऽ हम राधे राधे कहली तऽ अहाँ कूदे किया अहाँ के हम जीजा अहाँ के हम बहिनो अहाँ के हम के अहाँ के हम के अहाँ के राधे अहाँ के हाय, खानदान हाय, हाय, हाय। अहाँ की बुझै छी अपना के? ओ तऽ घंटी बुढ़बा हमरा कहलकै की जे पंडीजी के राधे राधे कहबै तऽ बड़ खुश होइ छथिन ताहि दुआरे हम प्रणाम नहि केलियै अहाँके राधे राधे कऽ देलियै अरे तोरी के मिला को घंटी बा मिला को घंटी बा ओकरा बहू के ले देबै बाधे बाधे ओकरा कुल खानदान के ले देबै बाधे बाधे केहन कथ हमरा राधे राधे केहन कथ हमरा राधे राधे आँ राधे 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 कहै से पंडीजी तऽ कूदै किया छी आ कोनो बात नहि छै कोनो बात नहि छै यदि बुरा लगैया तऽ प्रणाम खुश रहू मस्त रहू व्यस्त रहू कहलियै सत्यनारायण भगवान के कथा करवावे के छी तऽ पूजा कराबे के हाँ पूर्णिमा की हमरा से नहीं हो हमरा से नहीं हो हमरा राधे राधे किया कही हम नहि जनै छलियै ओ घंटी बुढ़बा हमरा कहलकै जे पंडीजी खुश भऽ जाइ छथिन जहिना अहाँ राधे राधे कहबै कि अहाँके दिल से तन से मन से आशीर्वाद दिअ लगता अरे तोरी के ई सरबा घंटी बा हमरा सब जगह यह प्रचार करल है मिल खाली सरबा तू नहीं हमें है बांस खोमा तोरा गैंड में कह देलियो हमरो नाम नहीं लुखा पंडित। की भेल? नहीं किछु, वह कहलिए जे पूर्णिमा दिन कऽ दे पूजा। जाओ। ठीक छै। जाओ। ठीक छै, राधे राधे। फेर कह देलियै। जा, जा, प्रणाम, प्रणाम। राधे राधे नहीं प्रणाम। चले, खुश रहू खुश रहू। प्रणाम पंडित जी। राधे राधे कह। नहीं जान पंडित जी राधे राधे से एते चिढ़ै किया छी? हाँ, पंडित जी के सीताराम सीताराम नहीं करते लोग, राधे राधे नहीं करते, हैं, हरे कृष्णा नहीं कहते तऽ की कहते? आ जहिना राधे राधे कहै छी तऽ चार चार हाथ कूदऽ लगै छै। किछु ने किछु तऽ बात होबे करतै। घंटिए काका कहियो भेटथिन तऽ पुछबै कि काका हिन तऽ कहि देलखिन हमरा राधे राधे कहला, आ कहियो देलियै हम, लेकिन पंडित जी तऽ पैजामा से फाजिल भऽ गेलखिन। आखिरमे बात की छै, पता करऽ पड़तै ने, भाँज लगाबऽ पड़तै। केना तमसाय लगलै पंडित जी। अरे बहिनी, ई घंटी बा बुढ़बा पूरा जजमान में हल्ला कऽ देलक हँ, राधे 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 खाली सरबा मिल एहने लाठी मारबै नहीं ओकरा हम छठी रात के दूध याद कऽ देली तऽ हमरो नाम नहीं लुखा पंडित। आँय, ई सब अपना आपके बुझै छै की बुझै छै की? राधे श्याम राधे मिल गेल। श्याम मिल गेल। राधे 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 श्याम हे राधे रा अरे ब्या के ब्या के चाचा ए बाप रे ए पंडित रे मैं ब्या के ब्या के ए ए पंडित अरे बाप रे बाप हे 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 पंडित की भेल की भेल किया बात की भेल? की केलहुँ हम? खराब अरे बाप तो की बुझै छौ अपना अपना के की बुझै छौ? ए पंडित जी एतऽ तमसायल किया छी यौ? तमसायल किया छी? किया छी पूरा तमसायल? गाँव में की हल्ला कलू? हम हाँ। कथी हल्ला केलहुँ यौ? कथी हल्ला केलहुँ? हाँ, जन्ने जाइ छी तन्ने की कहै जे घंटी का कका करके पंडित जी के राधे राधे कहबै तऽ खुश। आँय? के कहलक के कहलक? उ जे के मोटकी सार सब कहलक हमर नाम के कहलक? सार की सरोजनियो कहलक, उ जे मोटकी ललिया से कहलक, उ जे पतर की शनिचरिया से कहलक। देखियौ यौ पंडित जी, एहिठाम जे छै ने बात किछु जलेबी जकाँ घूमल फिरल छै। हँ, सुनू बात की छै। कहू। ओ मोटकी ललिया जे फुलाही, हाँ, हमरा से 2000 रुपैआ लऽ गेल छल ब्याज पर। हाँ। हाँ पंडित जी, दिन राति एक कऽ देलहुँ ओकरा दरवाजा के, झंझट भऽ गेल बुझलियै, लेकिन अखन तक पाइ नहि देलक बुझलियै। तऽ ओहिमे हमर की गलती? आब सुनू ने, सुनू ने पंडित जी, हमरा बेइज्जती करबऽ दुआरे अहाँके जे छै अपना तरफसँ बना कऽ कहने हैत। हँ, आब अहाँ देखियौ, हम कहियो कहलहुँ राधे राधे? नहि नहि, एकटा एकटा बात पंडित जी, ना से तऽ कहियो कहलहुँ? ना ना। एते ठाम हमरा मिल एको बेर कहलहुँ? ना, यौ से नहि। अहाँ पंडित छी, आँय, मरनीसँ झरनीसँ लऽ कऽ पूजा बियाह सबटामे अहीँके जरूरत पड़ै छै। हाँ। आँय, अहाँके यदि हम तमसा देबै तऽ हमरा एहिठाम पूजा पाठ के करतै? आँय, कहियो कहलहुँ? ना से हो बात। आइ अहाँ हमरा गानमे हाथ दऽ कऽ पटकि देलहुँ तेँ अहाँके प्यार नहि छुलहुँ, लेकिन प्यार छू कऽ गोर लगै छी ने। हाँ से तऽ लगे से तऽ। पंडित जी, हाँ, हमरा अहाँके बीचमे झगड़ा लगबऽ दुआरे ई जे छै ने मोटकी, हँ, आब अहाँ राधे राधेसँ तमसा जाइ छी, आब किया तमसै छी से पता नहि, तऽ झगड़ा लगेलक झगड़ा लगेलक। मोटकी अपना के बुझै है कि नीक नहि होतै धोतिया के कुल खानदान से रेडी हो जेतै। लेकिन पंडित जी, हम अहाँके सम्बन्ध, अरे अहाँ कहू, अहाँके हम जे छै से जाहिसँ अहाँके तामस उठल से बात कहब? ना से नहि तऽ कहब? कहू तऽ कहू तऽ मारि देलहुँ हमरा। तोरी अच्छा जाउ पंडित जी, राधे राधे करू गन, जाउ। हे हे जा जा, हे अब कहाँ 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 गेलै पंडित जी? जाइ छी तऽ आ, ओए, कहाँ गेलै? ओ ओ राधे राधे। तोरा माय के बाधे बाधे, तोरा बहिन के बाधे बाधे। पंडित जी राधे राधे। अइयो सरबे। ओ हे हे, आबे आबे आबे। राधे राधे। आबे आबे आबे, हे हे, आबे आबे आब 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 आब। राधे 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 राधे। बाप रे, ओते बेर भ गेलै आ एखनी तकली नहि अयलै। कहलियै हमरा कनि के हा एके दुइये कलम हमरा दान कऽ देना, तब अपन केकरो करब से। की कहू, ट्रैक्टर वाला सब त नाक पर नहीं माछी बैठा दे। जब भी घरे चल जाइ छी भनसा भात करऽ लग छी, चलू ना धान दौनी कर दै छी, चलू ना। आ या भी एक जुग से बैठल छी त आ नहीं रहल हब। की करू नहीं करू, असगर त कुछ फुराई नहीं य, से नहीं जाइन। ये जा जा। नमस्कार पंडित जी। बैठ। बाप रे, आइए। या अते दिन पर यहाँ अयलियै, कनियो नहीं हमर याद अबै छल अहाँके। की कहै छी हमर सुगनी रे, अहाँके याद तऽ एते अबैया, एते अबैया जे हम तकिया के सिरहना में रख कऽ तब सुतै छी। अहाँके याद केना नहि एतै? एगो बात कहू, गेलियै बाबू साहब हियाँ पूजा कराबै, बुझलियै? 1500 के साड़ी आ ओतमे श्रृंगार के सामान आ फल फूल, 1 किलो तऽ मिठाई। कहाँ यऽ? हमरा दऽ नहि दू। रे, अहाँके चलते 4 बजे भोर में उठ कऽ पूरा जजमान में जुटि गेली कि कोनो नीक सामान देत जे हम फटाक से बला अहाँके आगू में आके पहुँचा दी। तऽ दू ने, दू ने उस जे कहलियै साड़ी से। बाबू साहेब हियाँ 1500 के साड़ी, एहिमे एगो सोना के कान वाला। दैया गे दैया, सोना ये के ये सामान। अहीं देने छियै, कते नीक लगै आ है ई साड़ी हमही ने देली। ई साड़ी अहीं ओहि बाजी देली, सब जजमान कुछ काने हमे। पड़ल रहा तऽ। लिउ लिउ, आइए। आ ये हमरा कते माया करै छी नहि यै? आइए, एगो बात कहू। हमरा बुझाइया अहाँ एते लटि गेल छी से हमरे प्यार में पागल भऽ कऽ। ए, हम अपना नहीं खैली रसगुल्ला, अहाँके गोल गोल रसगुल्ला दे दे हाय, बड़ बड़ हाय, मोट मोट के केला अहाँके दै छी, दै छी कि नहि दै छी? दै छी। जजमानी वाला अहाँ जकाँ के हमरा प्यार करती यै? बकरी के भगाउ ने ये महकै है। धोछिया ही सब खोलने रही बकटुगरी सब। ए बात कहू, तनी लव स्टोरी चालू हो दियौ। ये यहाँ जरे नहीं चालू करबी त हम केकरा जरे करबे? ऐ हो आज कर्म कलास हो गया है, ए में ओ में सब में पास हो गया है। ऐ अहीं के त गीत होइया गाबा, आरो गई न दू चारिटा। एने आउ, एने आउ। साड़ी उठा दे मौगी, देबौ तोरा 500, ले 500। पेट 500 देखिए, दोसर गाँव न बा, ई वाला हम नहीं लेब। आउ आउ सजनी हमर, मुस्कुरा के कहू। आइए, हम जे अहाँ से प्यार करै छी से केकरो कहै छियै नहि ने? नहीं कहै। लियाबै लियाबै लियाबै। ये अहाँ के प्यार करे वाला कहानी हम जे दुनिया के कह देबै त हमरा जिया देतै? ऐसे कहू त, एते जे हमरा सामान दै छी आ एते जे प्रेम करै छी से हमरा के करतै? ताहि दुआरे जे हमरा जजमान में कमाइ छी सब अहीं के दऽ जाइ छी की। हँ, हमहूँ तऽ अहीं पर फिदा छी ने। आँय, अहाँ पंडितबो छी, पंडितबा जुड़े तऽ लोक फंसै नहि, लेकिन अहाँ कते नीक छी से अहीं हमरा नीक लगै छी। ताहि दुआरे ने अहाँके हम खुश कऽ के रखै छी जे पंडीजी आ जजमान के ताहि दुआरे तान। हम भऽ गेली, अहाँ भऽ गेली धकरी, हम भऽ गेली बकरी। नहि, हम हो गेलियै लकड़ी, अहाँ हो गेलियै धकरी, मोटा मोटा के मोटा ए मोटा। जा देखी, उनटा कहा गेलियै। की करबै हम? आब जजमान में जाय के बेर हो गेलै, एगो के श्राद्ध है न। हमरा पीठ नहीं लहराओ, खाली जाही पर ध्यान रहे। कनियो काला हमरा नहीं टाइम दै छी। लोक सबके बॉयफ्रेंड भर भर राति रहे, यहाँ यहाँ एको राति नहीं रहे जी। आ एते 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 चूड़ी जे पहिरत छियै, कान वाला, नाक वाला, आ जजमान में नहि जेबै तऽ कहाँ से जैतै? आँय, एके गो सब दिन पहिनबै तऽ की कहबै? जेकर पंडीजी लभर रहतै ओकरा ई हाल रहतै? जाओ, हमरा नहीं चाही, बल्कि कनी काल आइ रहू अहाँ। नहि, सुनू ने, एगो घी बना दैयौ ने। राधे श्याम राधे श्याम करू धनक बोझ में, राधे श्याम राधे श्याम करू धनक बोझ में, हमहूँ साहेब गेलहुँ आ करू न सोझ में। तोरा नानी माता आ एकरा। राधे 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 राधे, जय पंत जय पंत। बिल तकबै छलियै कि बिल तकबै छलियै से तऽ सब बुझलियै, हम तऽ ठाढ़ भऽ के। पंडीजी कले रवि आ मंगल कोन दिन होते? रवि आइए छै, मंगल काल्हि होतै, सोमवार चलि गेली नानी गाँव। कनि शुद्ध कऽ दै छी। ओम गंगाय जलाय नमः। पंडित जी। राधे राधे। ये राधे राधे कब से चल रहा है? इसीलिए तो कहता था पंडित बाबू पोता आज ले जाएंगे बाधे बाधे। ले छोड़ दियो, ओना नहीं कहियो, हमरा नहीं कुछ पंडित छोड़ दियो। ए, तोरा राधे राधे एकरा एकरा हैं? एकरा तोरा गई कोला छी हैं? तोरा हैं? तोरा हैं? आ भागलो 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 पता पड़ ए, भातार के विदेश में जे भेज देने छी परदेश आइ में तऽ नाम कमाइ छै हैं? हे राधे राधे हैं? राधे कनिको राधे। लाज शरम नहि होइ छै ए हैं? एको बेर तू सोचै छो आ जो पंडित पंडितवा संगे जे एकदम से प्रेम कहानी बना रहल छो हो से गांव के बेटी पुतोह बिगड़तै कि नहीं बिगड़तै हाँ बाप रे बाप रे बाप रे बाप ई मगिया जहिया से अइलन तहिया से गांव के हिलैने छै ओंगरी पर को है हैं? आ भेटबे केलो तऽ मोटका खिखिर करिता ना हैं? एहि बोगला के कथी करने छला बोगला के हैं? बोकला के कहै छलै साँप घोटै ले सा बाप रे बाप रे बाप रे बाप कहै छै ससुर भैंसुर हद भेल आ बघक पोता सैया बेला जे भेल गे छुतहारी आय साँप गिलबाबै छली बगुला के हाँ सात के टांग चला सात के सात गिरा नाका देबो। के नाका के ए बाप हे, काका बतैलियै हाँ। बतैलियै हे, काका किछु नहि तोरा घर वाला के फोन कऽ कऽ ई घर वाला बहु पता के जे से रहती हमरा पर ध्यान आ फिक्र त आयल रहती कि पैसे के भूखल रहते हैं से नहि अयतै तऽ जे मन हेतै से करबो तू भरगा में हाँ, जे मन हेतै से करबो। हम बेगर से के गे चेक तोरे नहि तऽ छियै। स्याह छौ हाँ? उ नहि एहि सब के दोसर दू कऽ दू सकत साल आ रहै। तीन उ तीन नहि साल पर दोसर दोसर के रख स्याह सकत आबै छै तऽ आई हैं? पंडित जी के रखल के ताकि लोग के शक नहीं हुए हाँ। मोहक पोता के कहै कि खर छप्पर पर खर निकाल पर बीड़ी ए सरदुआ भाग गेलै केनियो हे। जे रुकतै तऽ इहे हे। छन बोंग पोता के मंत्र पढ़ा दितियै चल चल एकरा घर अहिना राधे राधे आ करैत रह काका आ सुन आ बाधे बाधे जाइत रह बुझले हूं हूं नहि कर मगिया जाइ छियो गाँव में सबके कहै ला तोरा सुधारि नहि देलियौ तऽ फेर की जाउ कह देबै ककरा कथी कह लेबै यै छोड़ देलियै से बुझै तू छियै गाँव के बिगाड़बी तऽ बिगड़ा देबो गे आय तोरा घर के मैटर नहि छियौ समाज के मैटर छियै समाजक लाठी एखन नहि पड़लौ हन तऽ भथियान एना के नहि सब होतै देबो। दीदी सुनू ने हाँ। जाइ छी मुखिया के कह आ डिसीजन लेलकै तऽ ठीक छै ने तऽ घर में घुस के ससारो ए, तब कथी एना जे पंडित सब गाम में जे एना एना कुकर्म करतै वएह ने। हैं, तऽ है, कहू, काका पंडित तऽ पंडित केकरो बेटी पुतोह जे गलत कदम उठेतै तऽ सब पर प्रभाव पड़ै छै ने ओकरा देखने ऊ ओकरा देखने ऊ ओकरा देखने ऊ सब देखौसी केलक ए फला गाँव वाली कहलकै तऽ ओकर सास ससुर कुछ कहबे नहि केलकै ई समाज के लोग कुछ कहबे नहि केलकै हमही कर लेबै तऽ की हेतै तहिना एना केना गाँव में बिगड़ै चल, छै चल। बेटी पुतोह चल जा चल की ई सब जाथिन हम जाइ छियै सरपंच के कहै लए चलू ने हम केना पाछू रहब चल तऽ हमरा बजा ली हो सरपंच आबि जेतऽ ई तऽ वार्ड कमिश्नर के कहने आइ थी ठीक छै ठीक छै